नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। भीठा मोड़ से जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रसंग सँ। महोत्तरी में बस अनियंत्रित भ क पलटला सँ 22 गोटे घायल भेल अछि। भीठा मोड़ से जनकपुर आबि रहल ना 4 ख 1069 नंबर के बस फुलाकी राजमार्ग स्थित जलेसर नगर पालिका 6 रातो पुल में दुर्घटना भेला सँ 22 गोटे घायल भेल अछि। जनकपुर आबि रहल बस अचानक अनियंत्रित भ पुल के रेलिंग तोड़ैत बस पलटल अछि, जाहिमे सवार 22 गोटे यात्रु घायल भेल आ 2 गोटे के अवस्था गंभीर रहल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेलै। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रवक्ता डीएसपी संतुलाल प्रसाद जायसवाल घायल मध्य भारत परिहार के 22 वर्षक सरिता यादव आ कोमल राउत गंभीर घायल भेल जानकारी देने सहित अहिना अन्य घायल के प्रादेशिक अस्पताल जलेसर में इलाज भ रहल आ अवस्था सामान्य रहल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेलै। मध्य स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान जनकपुर धाम में एमबीबीएस के पढ़ाई के प्रक्रिया शुरू भेल अछि। पूर्ण छात्रवृत्ति पेने सबके नामांकन समेत संपन्न कयल गेल जानकारी प्रतिष्ठान के उपकुलपति डॉक्टर अंकुर साह देने छथि। छात्रवृत्ति अंतर्गत 38 गोटे के नामांकन कयल गेल अछि। विदेशी विद्यार्थी सबके समेत प्रतिष्ठान में पढ़ सक नियम रहला से एहि के सेहो नामांकन कयल गेलै। उपकुलपति डॉक्टर साह के अनुसार एक गोटे भारतीय छात्रा के एमबीबीएस में नामांकन कयल गेलै। विदेशी विद्यार्थी संग 45 लाख भारतीय रुपया लेब जानकारी कराओल गेलै। छात्रवृत्ति नै पेने विद्यार्थी सबके समेत नामांकन शुरू कयल गेलै। पुस 24 गते धरि नामांकन के समय अवधि राखल गेलै से छात्रवृत्ति नै पेने विद्यार्थी सब संग प्रतिष्ठान 35 लाख रुपया नेपाली लेब जानकारी देने अछि। एमबीबीएस के पढ़ाई प्रादेशिक अस्पताल के पछाड़ी दिस रहल एकेडमी कॉलेज में हैत त एहिसँ पहिने एहि भवन में नर्सिंग के छात्रा सब पढ़ैत आयल छलनि। उपकुलपति साह के अनुसार शुरू में पढ़ाई एतै हैत आ बाद में जनकपुर धाम के मुजेलिया स्थित रहल मणिपाल के भवन में एमबीबीएस के पढ़ाई हैत प्रतिष्ठान के योजना समेत रहल अछि। अखन मणिपाल में बीपीएच आ बीएमएलटी के पढ़ाई भ रहल अछि। पर्सा से 30 लाख से अधिक भन्सार छली के कपड़ा सशस्त्र प्रहरी बरामद केने अछि। प्रस्तावित सीमा सुरक्षा गुल्म वीरगंज के डीएसपी सूरज रिजाल आ भन्सार कार्यालय के संयुक्त टोली बीतल राति भन्सार छली के कपड़ा बरामद केने अछि। भन्सार छल के गोदाम में रखने कपड़ा आ कॉस्मेटिक सामान बरामद कयल गेल सशस्त्र प्रहरी बल के सह प्रवक्ता शैलेन्द्र थापा जानकारी देलथि। कुर्ता सुलवार 1627 थान, स्कार्फ 1722 थान, शॉल 2738 थान, लेडीज बैग, साड़ी पिन, लॉन्ग कोट बरामद समेत कयल गेल अछि। ई कपड़ा वीरगंज भन्सार कार्यालय में समेत बुझायल गेल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत धनगढ़ी माई नगरपालिका 10 0 माइल में शनि दिन दुर्घटना भेल कार सब प्रहरी 130 किलो गांजा नियंत्रण में लेने अछि। सिरहा जिला प्रहरी कार्यालय के सूचना अधिकारी प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र कुमार पासवान के अनुसार पूर्व से पश्चिम दिश जा रहल ना 3 ख 7591 नंबर के ट्रक उत्तर दिशा आयल बा 8 च 9963 नंबर के कार के राजमार्ग पार कर क्रम में टक्कर देने छल। प्रहरी खोज तलाश के क्रम में कार से गांजा नियंत्रण में लेने जानकारी देने अछि। कार के चालक फरार रहल त टक्कर देने ट्रक के चालक के प्रहरी हिरासत में लेने अछि। जनकपुर धाम में 7म अंतर्राष्ट्रीय कैंसर सम्मेलन होब लागल अछि। मार्च 21 आ 22 में होब लागल सम्मेलन में विश्व के विभिन्न देश के कैंसर रोग विशेषज्ञ सबके सहभागिता रहत। सम्मेलन में अमेरिका, भारत, बांग्लादेश, नेपालक कैंसर रोग विशेषज्ञ आ आई के उपचार में संलग्न चिकित्सक, स्वास्थ्यकर्मी, नर्स आ सरोकार वाला सबक समेत सहभागिता होब आयोजक बियनतारा फाउंडेशन द्वारा जानकारी कराओल गेल अछि। विश्व में कैंसर इलाज भ रहल नया प्रगति, प्रविधि अनुसंधान आ चिकित्सक सबके अनुभव सब सम्मेलन में समेट सम्मेलन के निर्देशक तथा फाउंडेशन के अध्यक्ष डाक्टर विनय शाह जानकारी करौने छन्। हिनकर अनुसार 2 दिने चल सम्मेलन के पहिल दिन नीतिगत बहस हैत, अहिना दोसर दिन रजिस्ट्रेशन के साथे भिनसर 8 बजे से सेशन शुरू कयल जायत। मध्य प्रदेश के जनकपुर धाम में 200 बेड के दक्षिण एशिया के नमूना कैंसर उपचार केंद्र बनाबऽ लक्ष्य लेल गेल फाउंडेशन जनकपुर धाम में 25 बेड के अस्पताल संचालन करऽ लागल अछि। नेपाल के सिविल अस्पताल में बोन मैरो प्रत्यारोपण केंद्र स्थापना फाउंडेशन महत्वपूर्ण भूमिका रहल अछि। त फाउंडेशन के आर्थिक सहयोग में नेपाल के बोन मैरो प्रत्यारोपण केंद्र टीम के शिकागो अमेरिका स्थित इलिनोइस विश्वविद्यालय में तालिम प्रदान कयल गेल छल। नेपाल में मात्र नहि भऽ कऽ भारत के मध्य प्रदेश आ दक्षिणी अमेरिका में समेत फाउंडेशन कैंसर उपचार अनुसंधान आ शिक्षा क्षेत्र में काज करैत आयल अछि। सिरहा के सुखीपुर नगरपालिका 3 सलमपुर में गैस चुहावट भऽ कऽ आगि भेला से 5,55,000 बराबर के क्षति भेल अछि। बीतल राति अचानक गैस सिलेंडर विस्फोट भऽ कऽ आगि भेल में किराना दुकान में रहल सामान, रिचार्ज कार्ड, नगद सहित 5,55,000 बराबर के क्षति भेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा द्वारा जानकारी कराओल गेल अछि। स्थानीय सुलीनन्दर दास के एक तले पक्की घर में भरत शाह सटर भाड़ा में लऽ कऽ किराना दोकान तथा प्रेमा गैस डीलर संचालन करैत आयल छल। शाह दोकान बंद कऽ कऽ घर गेल समय अचानक गैस चुहावट भऽ कऽ आगि लगी भेला सँ 6 थान गैस विस्फोट भेलाक संगे शाह के किराना दोकान आ वएह घर के दोसर सटर में रहल अनिल कुमार दास के किराना दोकान में समेत आगि लगी भेल जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र पासवान जानकारी देलनि। भरत शाह के डीलर में रहल 6 थान गैस सहित किराना सामग्री, एनसेल आ एनटीसी के 2 लाख रुपया के रिचार्ज कार्ड, नगद 50,000 रुपया आ 5,55,000 रुपया क्षति भेल प्रारंभिक अनुमान कयल गेल प्रहरी नायब उपरीक्षक पासवान जानकारी देने छथि। हिनकर अनुसार अनिल कुमार दास के किराना दोकान में आगि लगी भेला से चाउर, गहूं, खाए वाला तेल 2,23,000 बराबर के क्षति किराना सामग्री में भेल अनुमान समेत कयल गेल अछि। प्रधानमंत्री एवं नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली देश के परिस्थिति में परिवर्तन आन सिंगो पार्टी पंक्ति परिचालन होब कार्यकर्ता के निर्देशन देने छथि। रविदिन एमाले पार्टी कार्यालय चैसल में केंद्रीय संगठन विभाग द्वारा आयोजित स्थानीय तह में पार्टी काजक समस्या आ समाधान विषय के 2 दिने राष्ट्रीय कार्यशाला में ओली देश आ जनता के जीवन में सकारात्मक परिवर्तन आइन क परिचालित होब कार्यकर्ता के निर्देशन देलनि। चीनिया कम्युनिस्ट पार्टी के संघर्ष सफलता आ हाल चीन के तीव्र आर्थिक विकास के दृष्टांत के रूप में प्रस्तुत करैत अध्यक्ष ओली सबटा बात में तैयार भ क जनता के जीवन में सकारात्मक परिवर्तन आबऽ पड़त जिक्र केलनि। पार्टी भीतर वैचारिक स्पष्टता आ एकता कायम करते समाजवाद के यात्रा में अग्रसर हेनाई हिनकर कहब छल। जनता अधिकार सपता अने कोई बरी ही उकुआ है ना बरी भी कारक और खाना लांग दत्ताले ताऊं दलो ताऊं मुखे पास में काउने अधिकार से मुखे अधिकार पास में मुखे दत्ताले संगीत सनो बास पास न गलाई खाना पाव तो बरो लावना पाव परो कोस्टा पाव आवास न परो छरछरी पढ़ावना पाव परो बीमारी उन्दास पाटो सार पाव परो और अरु राजनीतिक अधिकार वही अखबार प्रश्न अरु नहीं प्राप्त फाइनल मने तो अरु राजनीतिक अधिकार के जाति अधिकार समर्थन करना पाए म करना जी जार कल्ला या जाना पाए काबलिज्म जा कल्ला को जाना पाए मेरे के अधिकार दिए जो घर आए खाना चाहिए कावड़ फूस काबलिज्म कावड़ पुरुष सलसे बल्कि सब वही लेने जाने हो बने इसको अब सही जाओ और को वर्ष फक्क पसंद चल सकती त्यसका पहिलो कुरा हो आर्थिक आर्थिक परिवर्तन आर्थिक उत्पादन जनताको जीवनमा आधारभूत आवश्यकताहरूको परिपूर्तिको अवस्था हुनु पर्यो। त्यस उद्देश्यका लागि कम्युनिस्ट पार्टी चाहिएको, नत्र भने कम्युनिस्ट पार्टी अरू पार्टी यतै हिँड्ने हो भने साइड। फेरि आफूलाई समाजवादी भनेर सोझै पछि समाजवादी भन्दाखेरि बढी अप्ठ्यारो भएको हुनाले आफ्नो परिस्थिति अनुसार सारा देशहरू मुख्य रूपमा सफलता प्राप्त गर्नु हो, शाब्दिक लडाइँमा अल्झिनु छैन भनेर उनीहरू सफलता प्राप्तिको दिशा। ओ प्रक्रियावादी कम्युनिस्ट पार्टी के विभाजन कक राजकरण नीति लेलोप पुष्पलाल पार्टी एकता के प्रयास केने स्मरण समेत केलैन। गृहमन्त्री रमेश लेखक सहकारी प्रकरण में रवि लामिछाने उपर भ रहल अनुसंधान के क्रम में कोनो प्रकारक अमानवीय व्यवहार नहीं भेल जिक्र केने छथि। रविदिन चितवन के भरतपुर में प्रेस यूनियन चितवन आयोजना केने पत्रकार सम्मेलन में गृहमन्त्री लेखक लामिछाने प्रति सरकार के कोनो प्रतिशोध नहीं रहल कहैत लामिछाने उपर भ रहल अनुसंधान के क्रम में अमानवीय व्यवहार नहीं भेल जानकारी करौलेन। ओ सांसदीय छानबीन समिति के प्रतिवेदन के आधार में सहकारी प्रकरण में राज्य के निकाय अनुसंधान कर रहल हिनकर कहब छल। कानून अनुसार भ रहल अनुसंधान में प्रश्न उठनाई अनुसंधान के प्रभावित करबाक काज भेल हिनकर कहब अछि। अहिना लेखक देश के दिगो शान्ति, सुशासन, विकास आ समृद्धि दिस आगा बढ़ाव बड़का दल सब एक भक सरकार बनेने हिनकर कहब छल। संगे गृहमन्त्री लेखक अखन के अवस्था के थप मजबूत आ सिद्ध बनेबाक लेल संविधान संशोधन के तयारी भ रहल आ एहि के लेल सब दल संग छलफल हैत स्पष्ट सेहो केने छथि। मुलुकमा जब महत्त्वपूर्ण विषयहरू सामान्य आउँछन् अथवा देश एउटा विशिष्ट अवस्थामा रहन्छ र केही महत्त्वपूर्ण राष्ट्रिय एजेन्डाहरूलाई सम्बोधन गर्नुपर्ने हुन्छ, त्यस्तो बेलामा राष्ट्रिय आवश्यकता, राष्ट्रिय महत्त्वका एजेन्डाहरू सम्बोधन गर्न हामी ठुला दलहरू मिलेका छौँ र त्यो राष्ट्रिय एजेन्डालाई सम्बोधन गरेका छौँ, सम्पादन गरेका छौँ। चाहे त्यो पञ्चायतका विरुद्धको सङ्घर्ष गरेर मुलुकमा लोकतन्त्र ल्याउने सवाल होस् या 2052 सालदेखि 62 सालसम्म भएको सशस्त्र द्वन्द्वलाई शान्तिमा रूपान्तरण गरेर मुलुकमा शान्ति स्थापना भन्ने सवाल होस्, चाहे यो नयाँ संविधान निर्माण गरेर मुलुकलाई सङ्घीय बहुतान्त्रिक गणतन्त्रात्मक पद्धतिमा समावेशी चरित्रको राज्य निर्माण गर्ने यात्रामा यो संविधान बनाएर कार्यान्वयन गर्ने अगाडि बढ्ने सवाल होस्, दुईटा ठुला राजनीतिक दलहरू मिलेर हामीले सफलतापूर्वक राष्ट्रिय एजेन्डालाई सम्बोधन गरेका छौँ। र अहिले पनि मुलुकमा एउटा स्थायी सरकार, सरकारको स्थायित्व नै कमजोर पर्यो। प्रत्येक 3 महिनामा सामान्य प्रधानमन्त्रीजीकै सदनमा विश्वासको मत दिन जानुपर्ने, अर्को 3 महिनामा फेरि जानुपर्ने भने प्रधानमन्त्रीजी हमेसा अस्थिर अवस्थामा रहनुपर्ने, त्यस्तै सरकार नै अस्थिर अवस्थामा पनि स्थितिलाई अन्त गरेर स्थिर सरकार दिए र स्थिर सरकारले मुलुकमा भ्रष्टाचार नियन्त्रण गरेर सुशासन नीति, आर्थिक गतिविधिहरूलाई अगाडि बढाउने, बिग्रिँदो अर्थतन्त्रलाई दायरामा ल्याउने, विकास निर्माण गतिविधिहरूलाई ठुलो पद्धतिमा अगाडि बढाउने र मूलत सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्रात्मक व्यवस्था समावेशिता बोकेको यो संविधानको रक्षा गर्ने र सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्रात्मक शासन व्यवस्थालाई थप सुदृढ गर्दै मुलुकमा दिगो शान्ति, सुशासन, विकास र समृद्धि गर्ने एजेन्डाका साथ हामी एक ठाउँमा पुगेका छौँ। हामीले वो कोनो सम्भावना नहीं रहल कहे 2084 धरि दुदलीय सहमति अनुसारे आगा बढ़ब उल्लेख केलनि। उप प्रधानमन्त्री एवं शहरी विकास मन्त्री प्रकाशमान सिंह कांग्रेस प्रति जनता में रहल आशा के निराशा में बदल अवस्था आब नहीं देव जिक्र केलनि। रविदिन काठमाडौँ में कांग्रेस के 100 दिनी अभियान अंतर्गत काठमाडौँ वडा नंबर 31 में आयोजित कार्यक्रम में कांग्रेस के नेता समेत रहल सिंह जनता के अधिकार प्राप्ति के लेल नेतृत्वदायी भूमिका निर्वाह केने कांग्रेस पार्टी प्रति अखन समेत जनता के बड़का आस रहल कहैत निराशा में ऐ के बदल अवस्थे नहीं आवदेव जिक्र केलथि। ओ कांग्रेस के नेता तथा कार्यकर्ता सब पार्टी हित विपरीत बजला से ऐ के जनता में नकारात्मक नतीजा देखल जाइत वैसे जिम्मेवारी पूर्वक काज कर धारणा रखलेन। अहिना कांग्रेस के संगठन समेत देखल गेल कमजोरी के सच्या का आगा बढ़ परत हिनकर कहब अछि। क्रियाशील त हो नि, म साधारण त हो नि, मलाई के हुन्छ र भनेर अनि हामी चाहिँ जे पायो त्यो बोल्न थालेपछि त अनि सर्वसाधारणले त मूल्याङ्कन त त्यसैको आधारमा गर्छ नि त। तपाईँको टोलमा तपाईँ चाहिँ काङ्ग्रेसी भनेर चिनिएको छ न, तपाईँले चाहिँ के हो भनेदेखि नराम्रो बोली वचन कसैले गर्यो, कसैले चाहिँ दुर्व्यवहार गर्यो भने चाहिँ काङ्ग्रेसले गरेको थर छ नि त, त्यसको इम्प्लिकेसन त पार्टीलाई चाहिँ पर्न जान्छ। त्यो कारणले गर्दाखेरि अलिकति हामीहरूले चाहिँ के हो भन्दाखेरि अलि जिम्मेदारी बोध चाहिँ गर्नु पर्यो। रेस्पोन्सिबिलिटीका साथ हामीले चाहिँ आफ्नो चाहिँ बोलीमा, हाम्रो चाहिँ चालचलनमा पनि अलिकति हामी चाहिँ होसियार चाहिँ हुनुपर्छ भन्ने कुरामा हामीले चाहिँ त्यसमा चाहिँ अलिकति ध्यान दिँदाखेरि राम्रो हुन्छ भन्ने मलाई चाहिँ लागेको छ। यो चाहिँ 100 दिनको चाहिँ जुन अभियान छ त्यसमा चाहिँ अब चाहिँ जुन जुन इन्फर्मेसन चाहिँ अब लिनुको लागि चाहिँ अब प्रतिनिधि खटाएको छ, प्रतिनिधिलाई चाहिँ हामी सबैले कोअपरेट गरौँ र त्यसपछि आएर चाहिँ हाम्रो चाहिँ सङ्गठनलाई ओ संगठन के माध्यम से जनप्रतिनिधि सब बनला से संगठन के व्यवस्थाकरण नहीं हैत उल्लेख केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आइ रवि दिन सोन चांदी के दाम घटल अछि। एहिसँ पहिने शुक्र दिन कारोबार भेल सोन 1 लाख माफ करब, शुक्र दिन के तुलना में आइ सोन 1200 रुपैया से घटि कऽ रवि दिन प्रति तोला 2200 रुपैया से सोन घटल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। आइ छापावाल सोन प्रति तोला 1,50,800 रुपैया में कारोबार भ रहल अछि त शुक्र दिन छापावाल सोन प्रति तोला 1,53,100 रुपैया में कारोबार भेल छल। संगे आइ रवि दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। आइ चांदी के दाम तोला के 1840 रुपैया में कारोबार भ रहल अछि। अहिना चांदी शुक्र दिन तोला के 1860 रुपैया में कारोबार भेल छल। एहिसँ पहिनका के तुलना में चांदी 20 रुपैया से घटल अछि। आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औंस 2649 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।